भगवान के राज तिलक हेतु, लेकिन होनी के क्यों नहीं टाल सकलकै। होनी तो हो के रहे, अनहोनी ना होई। जहिया होनी होबऽ के रहतै आ जखन जे होबऽ के रहतै सएह हेतै। ककरो केलासँ अथवा नहि केलासँ किछु नहि होबऽ छै। खूब तैयारी भेलै, खूब सुन्दरसँ तैयारी भऽ रहल छै। अयोध्याके दुल्हनके तरह तैयार केलखिन हेँ। जखने अयोध्यामे तैयारी देखै छथिन जे खूब तैयारी चलि रहल छै, ततऽ रामजीके जन्म किया भेल छै? भगवान राम जे जन्म लेलखिन हेँ तऽ एहि पृथ्वी लोक पर एलखिन, अइला आयल रहथिन कि रावण सन सन राक्षस सब संत सबके बहुत सताबैत रहै, पृथ्वी दुखी रहथिन, देवता सब दुखी रहथिन, ताहि लऽ कऽ जन्म लेलखिन। अगर ओ राजा बनि जेथिन तऽ फेर जाहि काज लऽ कऽ ओ आयल छथिन ओ काज फेर के करतै? जखने देवता सब देखलखिन कि अयोध्यामे राज तिलकके तैयारी भऽ रहल छै तऽ हुनकर सबके मोन व्याकुल भऽ गेलै, ई की भऽ रहल छै? अगर बाइ चांस एहन भऽ जेतै तऽ फेर जाहि कारणवश हमसब एतेक इन्तजार केलहुँ हेँ, जतेक भगवानके एतेक मनेलहुँ हेँ, भगवान मनेलाके बाद गेलथि हेँ, एतेक टाइम लगलनि हुनका नमहर होबऽमे, आब जब समय एलैए तऽ भगवानके राज तिलक राजा बनि जेथिन, यानी कि ओ राजा पूरा अपन क्षेत्रमे बन्द कऽ रहि जेथिन, तब ओ किछु नहि कऽ सकै छथिन। एहि बात सब व्याकुल रहै छथिन देवता सब, और व्याकुल रहै छथिन ई तखन सब देवता विचार करै छथिन जे एना बैसलासँ नहि हेतौ, हाथ पर हाथ धेलासँ नहि हेतौ, किछु ने किछु उपाय करऽ पड़तौ। तऽ कहलखिन सब गोटे ब्रह्मा जी के पास जाइ छथिन, की करू? ब्रह्मा जी कहलखिन एहिमे हम किछु नहि कऽ सकै छी, केवल माता सरस्वती छथिन जे ककरो मति फेर सकै छथिन, और जब तक अतः मति नहीं फिरते ककरो तब तक राजा राज तिलक नहीं रुकि सकै छै। केवल माता सरस्वती एहन छथिन जे वाणी के कखन केकरा की बाजऽ के छै, कखन केकरा की करऽ के छै, ओ माता सरस्वती के हाथ में छै। एहि लऽ कऽ ने कुंभकर्ण इंद्रासन मंगलकै तऽ ओकरा की मिललै? निंद्रासन। सब देवता सब माता के सब माता सरस्वती के जाकऽ विनती करै छै जे हे माँ, ई अयोध्यामे की भऽ रहल छै देख रहल छियै? तऽ कहलकै कते सुन्दर आनन्द भऽ रहल छै, काल्हि खुना रामचंद्र जी के राज तिलक हेतन। कहलकै नहि, ई नहि होबाक चाही। माता सरस्वती कहै छथिन केहन दुष्ट सब छी तू सब, राज तिलक भऽ रहल छै नारायण के तऽ तोरा सबके की दिक्कत छौ? कहलकै हमरा सबके कोनो दिक्कत नहि अछि, लेकिन जाहि कार्यवश ओ गेल छथिन पृथ्वी लोक पर ओ कार्य नहि भऽ पेतै, एहि लए हम अहाँसँ विनती करब हे मैया, हे जननी, अहाँ एहन किछु करियौ जे काल्हि राज तिलक रुकि जाय, किछु करियौ। माता सरस्वती संध्या के उपरांत अयोध्या में पधारै छथिन। सब अपन अपन काज में बिजी। आब मतियो फेरथिन तऽ केहन के फेरथिन? जे खुश छै तकर मति नहि फेर सकै छथिन, जकरा मन में कष्ट छै वएह ओकरे पर प्रभाव चलै छै। आ ई अखन जे कलयुग छै तऽ की होइया अहाँके कि सबके कलयुग के प्रभाव छै? सब कलयुग में जीव रहल छै? नहि। काल्हि की परसू एगो मैया गेल रहथिन हमरा पास कहै लए जे दीदी हम बहुत पुण्य करै छी, बहुत पूजा पाठ, जतऽ पूजा पाठ होइ छै ओतऽ सब जगह जाइ छी, जतेक होइया भगवानके सेवा करै छी, जतेक होइया बनि पबैया भगवानके नाम लै छी, लेकिन दुख एहि बातके अइ कि एतेक केलाके बादो हमरा बहुत कष्ट अइ, बहुत दुखी रहै छी, परिवारसँ शरीरसँ सब प्रकारक कष्ट अइ हमरा, नाना प्रकार के कष्ट घेरने अइ और भगवान के कखनो नहीं छोड़ै छियनि, एना कैला? तो एके गो बात हुनका और सब गोटे के कहऽ चाहब जे ई छै कलयुग। और कलयुग में हम जे ओहि दिन कहने रही जे मदिरा पान करै छथिन ब्राह्मण सबके जे संतान छथिन, पुत्र छथिन, से आब मांस खाए लगलखिन, मदिरा पान करऽ लगलखिन, एहिमे हुनकर कोनो दोष नहि छनि। या फिर जे बच्चा एगो के बदला 3 गो 4 गो विवाह कऽ रहल छै या कोनो कारणवश बुद्धि ओकर भ्रष्ट भऽ गेलैया, ई ओकर कोनो कमजोरी नहि छै, ओकरा में कोनो दिक्कत नहीं छै। ई प्रभाव कलयुग के छै, ई कलयुग बुद्धि भ्रष्ट कऽ देलकै है सबके। और भ्रष्ट ककरा केलकै है? जे हरि से दूर छै, जकरा हरि से बैर छै, ओकर बुद्धि भ्रष्ट केलकै के? कलयुग। जकरा भगवान से लगाव छै ओकरा क्यों नहीं अलग कऽ सकैया, कखनो बुद्धि भ्रष्ट नहीं भऽ सकै छै ओकर। तो ओ जे कहलखिन जे हमरा बहुत कष्ट है, तो हम ई सवाल केवल ओहि मैया के नहीं छन, प्रत्येक एहन कथा छै जाहिमे एक आध आदमी एहन प्रश्न करै छथिन जे हमरा बहुत कष्ट है, पूजा पाठ करै छी, भगवान के नाम लै छी, तैयो कष्ट है। तो हम कहऽ चाहबैत भी जे एहि कलयुग में रहि कऽ अहाँ सतयुग जेना जीबै तऽ कलयुग के बर्दाश्त हेतै? केवल ओतबे नहि कहै छथिन, ओसभ कहै छथिन हम भगवानके भजै छी तऽ धन्य धान्यसँ कमजोर छी, बहुत कष्ट अछि, लेकिन जे दिन राति चोरी चमारी पियै छै, खाइ छै, कतौ उलटल रहै छै, ओकरा दिन दुगुना राति चौगुना भऽ रहल छै। तऽ ईमे कलयुगके प्रभाव छै एहन कैला, कियाकि कलयुग कहै छै जे जे हमरा तरहक जियत ओकरा धन सम्पत्ति से भरि देबै, और जे हमरा विरुद्ध चलत ओकरा। ई कलयुग जे छै से सासके समान छै। हम सब सासके नहि कहि रहल छी, एगो बात कहि रहल छी। कलयुग जे छै से सासके समान छै, और सास सासुरमे कखनो सासके चलै छै, ओहिमे जाकऽ जे पुतोहु चलेतै तऽ पुतोहुके चलऽवला छै? ओतऽ तऽ सासके चलतै। आ ओहिके विरुद्ध जे चलतै तऽ सास दिन राति कष्ट देतै, चाहे वाणीसँ दै चाहे किछुसँ दै, देतै कि नहि देतै? जे हमरा तरीकासँ ई नहि चलैया, हमरा विरुद्ध चलि रहल है। कलयुग इएह कहि रहल छै जे हमरा विरुद्ध चलबे तऽ तोरा कष्ट हेबे करतौ। और भगवान के जे चाहवला छै, भगवान के जे पूजावला छै, भगवान के जे भजऽवला छै, ओकरा हमेशा कष्टे भेलै। जेना मानू कि सबसँ ज्यादा परम मित्र रहथिन सुदामा जी, हुनका सनके ज्ञान ही नहि, लेकिन ओ महा कहल जाइ छै, लेकिन एहन दरिद्र रहथिन नहि, हुनका सनके धन्यवान नहि, लेकिन हुनका कष्ट रहन कि नहि रहै? आइ 4 गो संतान लऽ कऽ दिन खाइ छलखिन तऽ रातिके लेल हुनका सोचऽ पड़ै छै। किया? कियाकि ओ हरि के भजै छलखिन, आ हरि के चाहवला के कष्ट हेबे करतै। आ जे कलयुग के तरीकासँ चलतै ओकरा सुख छै, लेकिन ई बुझि लियौ जे ई जे सुख मिल रहल छै ओ कनि दिन के छै। जे पुआरक आगि धधाइ छै, देखबै तुरन्ते लहास मारऽ लागत, लेकिन 10 मिनटमे ओ शान्त भऽ जाइ छै, भऽ जाइ छै ने? लेकिन वएह लकड़ीके आगि देखियौ, देर से पकड़ै छै और देर तक चलै छै। तऽ ई जे छै विरुद्ध चलि रहल छै भगवानसँ, भगवानसँ जकरा बैर छै और ओकरा अगर सुख मिल रहल छै, अगर ओकरा सम्पत्ति भऽ रहल छै, तऽ ई बुझि लियौ जे कनि दिनके छै, कनि दिन धधेतै फेर शान्त हेतै। कैला कि भगवानके जब भगवान दुनिया बैरी भऽ जाय तऽ भऽ जाय, अगर भगवान बैरी भऽ जायत तऽ ई लोक के परलोकमे कहीं जगह नहि भेटत। तो कलयुग होय माता सरस्वती के बस चलै, विरुद्ध करब ओकरे कऽ सकै छी जे हरिसँ बैर कऽ कऽ बैसल छै, जेकरा भगवानसँ बैर छै ओकर बुद्धि भ्रष्ट कऽ सकै छै। तो माता सरस्वती पूरा अयोध्या में घूमि रहल छथिन, सब हर्षोल्लाससँ खुशीसँ झूमि रहल छै, नाचि रहल छै। जब नाचि रहल छै खुशी खुशीसँ तऽ ककरा पर बस चलबथिन, ककरा कहथिन जे नहि, ककर बुद्धि चेंज करथिन? तखने किछु देर घुमलाके बाद भगवतीके नजर मंथरा पर पड़ै छै, और मंथरा के तऽ लागै छलै पूरा अयोध्या में केवल एगो एहन मंथरा रहे जकर बुद्धि और जकर मोन एतेक गंदा रहे जे भगवान के राज तिलक के सुनि कऽ ओकरा 80 मोन पानि पड़ि गेलै, विपत पड़ि गेलै, जेना की भऽ गेल। एगो कोनामे ओ बैसल एकदम दुखी मोनसँ। माता सरस्वती कहलखिन भेट गेल। मंथरा पर अपन चलेलखिन। मंथरा के बुद्धि भऽ गेलन खराब, और खराब तऽ रहबे करे, खराब हेतै की। मंथरा के बुद्धि जखन खराब भेलै, ओ गेलखिन, ओ गेलै केकई के भवन। राजा दशरथ के छोटकी कनिया रहथिन और सबसँ प्रिय कनिया रहथिन। गेलखिन तऽ कहलखिन, एगो कोना में जाकऽ मंथरा बैसल छी चुपचाप ओहि घर में। एगो एहन रानी छी राजा दशरथ के जे अपन दासी स्वयं लऽ के आयल रहे नैहर से, और ओ दासी हमेशा हुनका साथे रहे। और जे दासी के ओ कुमार से देखलखिन, बियाह भेलन, बाल बच्चा भेलन, बेटा पुतहु सब भऽ गेलन हुनका, तब तक ओहन मुँह कहियो मंथरा के नहीं देखने रहथिन जेहन मंथरा के मुँह अखन छै। कहलखिन, मंथरा की भेलो तोरा, एहन मोन किया उदास कऽ कऽ छह तू, की दिक्कत छौ तोरा? कहलखिन किछु नहि। कहलखिन नहि, किछु तऽ भेलो है, आइ से पहिले एहन मुँह तोहर कहियो नहि देखने रहियो, किया एहन मुँह छौ? कहलकै अहाँके किछु खबर अछि? की खबर? तऽ राजा दशरथ अहाँके साथ अन्याय कऽ रहल छथि। की एहन अन्याय कऽ देलखिन? अहाँके किछु पता नहि? तऽ नहि, किछु नहि पता। एहन की भेलै? कहलकै सएह तऽ किछु नहि पता है अहाँके, अखन तक पता नहि अछि। काल्हि राम के राज तिलक होबऽवला छै। जखने कहलखिन राम के राज तिलक होबऽवला छै, तऽ कौशल्या से ज्यादा अगर स्नेह केओ करै छलनि हेँ तऽ ओ माता के कहै छलखिन। अपना बेटा से ज्यादा ओ राम के प्रेम करै छलखिन हेँ, अतिशय प्रेम। जखने कहलखिन काल्हि राम के राज तिलक होबऽ वाला छै, मंथरा के बात सुनहो नहीं लगलखिन, नाचऽ लगै छथिन माता के, के खूब नाचै छै। नाचै छथिन तऽ ई रोकै छै जे अहाँके एहिमे किछु बुझा नहि रहल अइ, आइ जे एते नाचि रहल छी। कहलखिन की बुझाके छै, कतेक खुशीके बात है जे हमर जे मोनमे इच्छा छलै, जे सपना छलै, से आइ पूर्ण भऽ रहल है। हमर बेटा राम राजा बन, एहिसँ बढ़ि कऽ कोन खुशी? बहुत खुश छी हम। कहलकै अहाँ अखन नहि बुझबै, अखन होइए जे एहिना पानि जेना अहाँके दिन चलि जायत। एना पानि जकाँ दिन नहि जायत, खाली रामके राजा बनऽ दियौ तऽ देखबै अहाँके स्थिति की होइए। अहाँके जे स्थिति हैत कैला, कियाकि राम अगर राजा बनि रहल छै तऽ राजमाता कौशल्या बनथिन, अहाँ दासी बनि कऽ रहि जाउ। कहलकै किछु नहि बाज। कहलकै देखू दशरथ कते बड़का अन्याय केलथि हेँ, कहै छियै सबसँ ज्यादा स्नेह करै छथि, सबसँ ज्यादा प्रेम हमरा करै छथि, सबसँ ज्यादा हमरा चाहै छथि। आइ राजाभिषेक के तैयारी छै, पूरा अयोध्यामे सबके पता छै, लेकिन अहाँके नहि बतेलक। दोसर बात, अखन राज तिलक के तैयारी छै, काल्हि राज तिलक हेतै। कखन राज तिलक के तैयारी भेलैए? जखन अहाँके दुनू बेटा अपन नानी गाममे छै तखन। इहो तऽ भऽ सकै छलै हुनका सबके समक्ष ओ सब रहितथिन तखन, या ओ आबि जैतथिन तखन, आओर इहो नहि केलथि हेँ। अहाँ सब पुछबो नहि केलथि हेँ। अहाँ प्रिय रानी छलियै, पुछबाक चाही हुनका। और एगो बात की 4 बेर ककरो कान में भरबै और बार बार भरबै तऽ कनि काल ला बुद्धि खराब होइए जाइ छै, एहि लए। और दोसर बात, एहिसँ दूगो सीख मिलै छै। हमर भैया कहलखिन काल्हि जे कखनो अपनासँ छोटके अथवा अपनासँ नीचके या फिर अपन घरके दासीके, काजवालीके अपन घरक बात कखनो नहि बताबक चाही। जहाँ अपन घरक बात ओकरा बतेबै तो काल्हिके दिन अहाँ पर हावी भऽ जायत। तऽ केकई सब दिन अपन बात मंथरा के कहलकै और मंथरा वएह बात के जानि कऽ हुनकर कान भरलकन, और एहन कान भरलकन। और ई मंथरा तहिए नहि, अखनो बहुत मंथरा पायल जाइ छै। और अखन जे घर टूटै छै लोकके, ई नहि बुझियौ जे जकरा वजहसँ टूटलैए ओकरे ई विचार छै। एहिमे कहीं ने कहीं मंथराके हाथ होइते छै। जब तक केओ ककरो कान नहि भरतै तब तक बुद्धि भ्रष्ट नहि होइ छै। तब बहुत एहन कतेक मैया सब छथिन कतेक जे हुनका पेट नहि भरै छनि, मतलब खाना पचबे नहि करै छनि जब तक इम्हरके बात इम्हर आ इम्हरके बात इम्हर नहि करथिन। खाली इम्हरेके बात इम्हर करतथिन नहि, से नहि करै छथिन। जेना किछु पता लागल आ ओहिमे नून हरैत छै तऽ ओहिमे धानी कूट आओर मिरचाइक बुकनी धऽ कऽ एगो कहलनि दोसरके तेसरके, आ तेसर की करै छै जे ओहिमे किचन किंग वगैरह सब मिला कऽ चौथाके कहलक, आ ओ बात फैलैत फैलैत एहन भऽ गेल जे बुझियौ सबसँ अलग जे बात उठलो नहि छै, जे बात जनितो नहि छै, सेहो बात फैल गेल। आओर एहन कतेक एहन छथिन जिनका खाना नहि पचै छनि जब तक एना नहि करथिन, जब तक दोसरके घर नहि तोड़थिन तब तक हुनका शान्ति नहि भेटै छै। आओर सबसँ ज्यादा तऽ लोकक पुतोहुके पढ़बऽ लए आयल, अहाँके सास एहन, अहाँ नहि बुझै छियै, अहाँ लए ई कहै छलथि हेँ, अहाँके सासके कहलक अहाँके पुतोहु एहन, आ तब दुनू एक दोसरसँ झोटा झोटी केलक जे अहाँ हमरा लए कहलहुँ तऽ ई हमरा लए कहलथि। आओर ई आनन्द पता नहि कोन आनन्द मिलै छै, आब ओ तऽ कढ़ैवला जनथिन जे ई सुकून कतऽ छै। तो मंथरा कान भरलखिन आ कान भरिते माता केकई कखन बदलि गेलखिन और केना बदलि गेलखिन पते नहि चलल। इम्हर राजा दशरथ खुश भऽ कऽ अबै छथिन कहऽ के लेल, ताहिसँ पहिले केकई अपन पूरा केश खोललक, विकराल रूप काली के रूप धऽ कऽ और कोप भवन में चलि जाइ छै। पहिले जे राजा सब रहै छलखिन हेँ तऽ हुनका ने दू चारि 10 गो रानी होइ छलनि, तऽ आब ओहिमे कतेकसँ पुछथिन जे अहाँ नाराज छी कि अहाँ खुश छी। ओहि लए एक भवनके निर्माण कयल जाइ छलै एगोके, जे जे रानी नाराज रहल, जे दुखी रहल या गुस्सा रहल, ओ ओहि कोप भवनमे जाकऽ बैस गेल। एहिसँ राजा जखन राजाके पता चलल या ओकर दासी जाकऽ कहलक जे फल्लाँ रानी कोप भवनमे, अथवा एहिसँ समझियौ कि कोनो कारणवश ओ रानी अहाँसँ नाराज छथि। राजा दशरथ मान रानी कौशल रानी केकई सब जखन भेंट करऽ लए आबै छथिन, ई खुशीके खबर कहऽ लए आबै छथिन, तऽ अपन कक्षमे नहि रहथिन रानी केकई, नहि रहथिन। तऽ पुछलखिन हुनका दासीसँ कतऽ छथिन? कहलखिन नहि पता। कहलखिन पता तऽ हैत कतऽ छथिन? कोप भवनमे छथिन। राजा दशरथ अकेले बिना ककरो कहने कोप भवनमे छलखिन। तऽ खुशिए मनसँ, एहन नहि जे मन चेंज कऽ कऽ हुनका मनमे ई विचार एलनि कि नहि एलनि जे कोप भवनमे अइ, की विचारसँ गेलै, नाराज अइ, किछु सोचलखिन नहि, गेलखिन कोप भवनमे। रानी अपन काली रूप धारण केने और बैसल, चेहरा के एकदम भूत सन के बनेने, जेना कतेक विपत्ति पड़ि गेल हो। पुछलखिन जे अहाँके की भेल, एना किया छै? पहिले तऽ बजबे नहि केलखिन, बहुत नाराज। बादमे कहलखिन ओ दिन याद करू जखन अहाँ हमरा वचन देने रही। और ई बात ओ बिसरि गेल छलखिन के कहि, ई बात मंथरा याद करबै छै जे अहाँके वचन देने छथि, अहाँ बुझि जाउ अगर चाहै छी जे अहाँके साथ अन्याय भऽ रहल अइ, एहि अन्यायके रोकऽ चाहै छी, तऽ अहाँ ई दुनू वचन जे कहने छै जे हम अहाँके कार्यसँ बहुत प्रसन्न छी, अहाँके दूगो वरदान देबऽ चाहै छी, अहाँ मांगू, जे मांगब से अहाँके देब। तऽ तहिया तऽ अहाँ नहि मंगलहुँ, लेकिन अखन मौका अइ, अहाँ मांगि लिअ। ई बात दिमाग में सेट के केलकै मंथरा, और यह बात ओ राजा दशरथ के सामने रखै छथिन जे हम हमरा दूगो चीज छै। कहलखिन कि तैयो बुझि नहि पेलखिन एखनो। कहलखिन मांगू, ई छोट छिन बात लए अहाँ विकराल रूप देने छी, नाराज छी, कहि दी तऽ ओहिना हम अहाँके दऽ दितहुँ, की चाही अहाँके? कहलखिन हमरा भरत के राज्य चाही। थकमका जाइ छथिन जखन कहलखिन जे भरत के राजा, भरत के राज तिलक होबक चाही। कनि थकमकेलखिन, लेकिन तैयो मनमे सबूर केलखिन, कोनो बात नहीं, भरते के राज तिलक चाही ने। कैला कि प्राण जाए पर वचन ना जाए, ई रघुकुल रीत सदा चली आवे, प्राण जाए पर वचन ना जाए। मर जेतै लेकिन वचन नहीं, हुनकर अथी होबक चाही। कहलखिन ठीक छै, अहाँ चाहै छी ने जे भरत के राज तिलक होई, ठीक छै, हम तैयार छी। कहलकै पहिल भेली, दोसर? कहलखिन दोसर राम के 14 वर्ष के वनवास। ई बजते लगलन देह हुनकर सुन भऽ गेलखिन, धराम से गिरलखिन नीचा। जे की बहुत कोशिश केलखिन जे मानि जाउ, ई नहि करू, अहाँ आर किछु मांगि लिअ तऽ नहि, या तऽ अहाँ कहियौ जे अहाँ जे वचन देलहुँ ओ वचन नहि दऽ पाबि रहल छी, हार मानू, या फिर हमरा ई पूरा करू। लेकिन अखने कहलहुँ जे प्राण चलि जेतै लेकिन अपन वचन के तोड़ि नहि सकै छथिन। कहलखिन अहाँ अखन कहनो भरत के राज तिलक होबक चाही, कनिको कष्ट नहीं है। वनवास के नाम जखन बजलखिन तऽ हुनका भेलन जे ई कहि रहल है जे भरत के राज तिलक अहाँ वन में चलि जाउ, तऽ ओ खुश भेलखिन, कैला नहीं वन में चलि जाउ, उमर भए गेलै, भगवान के नाम ले। लेकिन ओ आधा जे सुनने रहथिन पूरा सुनला के बाद हुनकर शरीर होश में नहीं छै। कहै छथिन नहीं एहन नहीं करू। जे दशरथ जी विश्वामित्र के कहि रहल छथिन जे हमर तीनू पुत्र प्राण अछि और राम प्राणों से बढ़ि कऽ अछि, आइ वएह प्राणों से बढ़ि कऽ राम के कहै छनि 14 बरस वनवास के लिए। कहै छथिन अहाँ सब किछु मांगि लिअ, ई नहि मांगू। एक बेर स्त्री के बुद्धि जे खराब हो जाइ छै ओकरा दुनिया के देवता आबि कऽ कहि देतै तैयो ओकरा समझ नहि अबै छै। कान अगर केओ भरि देलक तऽ लाख ओकरा प्रूफ दऽ दियौ, लाख ओकरा बता दियौ जे ई चीज गलत छै, ई तू जे कऽ रहल छै ई गलत छै, ओ तखन समझतै जखन ओ गड्ढामे गिर जेतै, तखन कहतै हँ गलत छै। लेकिन तखन स्वयं नारायण आबि कऽ कहि देथिन जे एतऽ अहाँ गलत छी, तऽ ओ मानि नहि सकै। भगवान कहने छथिन स्त्री हट जे होइ छै ने ओहिके सामने भगवानो के घुटना टेकऽ पड़ै छै। कतबो कहलखिन नहि मानलकै, नहि मानलकै। जखन भरि राति भरत भरि राति दशरथ जी के कहि के घर में कनिते रहि गेलखिन, परात हो गेलै। हुनका कतबो समझलकन नहि समझलखिन। दशरथ के एहन विपत्ति पड़लन। एक भोर भेलै जखन तखन सुमंत्र जी जे छलखिन से ताकऽ लगलखिन जे कतऽ छथिन महाराज, महाराज कतऽ छथिन। तकलखिन पूरा नहि भेटलै। केओ कहलकै के कहि के कक्ष में छथिन, जाउ। केकई के कक्ष में गेलखिन तऽ पता चललनि कोप भवन में छथिन। ओतऽ गेलखिन जखन तऽ महाराज के ई हालत देख कऽ कहै छथिन जी की भेलनि हिनका। 2 बेर 4 बेर पूछै छथिन, केकई जवाब नहि दै छै, नहि जवाब दै छै। कहै छथिन किछु तऽ भेलनि एना किया छथिन। कहलखिन पता नहि, हिनका राम के बजा दियौ, भरि राति ई राम राम कऽ रहल छथिन, राम राम चिचिया रहल छथिन, रामे जनथिन कि इएह जनथिन जे हिनका भेलनि की। सुमंत्र जी जाइ छथिन राम के बजबऽ के लेल। राम जी के महल में गेलखिन हैं, राम जी के कहलखिन हैं पिताश्री अहाँ के बजबै छी। सुनहु प्राण प्रिय भगवत जी का, सुनहु प्राण प्रिय भगवत जी, देहु प्रति मोरे पूर्व नाथ मनोरथ मोरे। तापस वेश विशेष उदास, 14 बरस राम वनवास। गए सुमंत्र तब राम रे मागे, देखी भयान जात तेरागे। आना राम की बेग बुलाए, समाचार तब पूछो आए। राम सुमंत्र की आवत देखा, आदर दीन पिता संग लेखा। लिए सनेह ओ ये रे रे रा, रे रा। सचिव संभारी राव बैठारे, सचरण भरत नृप राम निहारे। लिए स्नेह बिकल उर लाई, जय मन माना हो फनिक फिर पाए। राम की चितरी रहो नगरा, चला बिलोचन वारी रवाऊ, चला बिलोचन वारी रवाऊ। राम जी जखन पहुँचै छलथिन कक्ष में, पिता के एहन हालत देख माँ के कहै छथिन कि की भेलनि हिनका, किया एना छथिन? कहलखिन हमरा पता नहीं, अहीं पूछि लियौ। और माता के कही ओहने रूप में राम जी पुछलखिन, नहीं बतेलखिन। फिर कहलखिन माँ बताउ न की बात छै। कहलखिन जे हिनकासँ हम किछु मंगलियनि, एहिके लऽ कऽ एना छथिन, एहन की मंगलियनि? तऽ भरत के राज तिलक। खुश होइ छथिन रामजी। हुनका तऽ मोने रहै छै जे हम एहिमे नहि रही, और जते सम्मान ओ माँ कौशल्या के देने छथिन ताहिसँ ज्यादा माता केकई के दै छथिन। और राम के वनवास सुनि कऽ मनसँ तऽ बहुत खुश होइ छथिन रामजी जे नीके भेल जे एहि फेरीमे नहि पड़लहुँ। और इम्हर माता कौशल्या के किछो नहि पता छनि जे की भेलैया की हेतै। रामजी ओतऽसँ निकलि कऽ अपन माँके पास जाइ छथिन। माँ खूब सुन्दरसँ माता कौशल्या रामजीके दुलार करै छनि। दुलार केलाके बाद माथा चूमै छनि जे आइ हमर पुत्र राज तिलक होयत हमरा बेटाके। बहुत खुश छथिन माता कौशल्या। कहै छथिन जे अखन तक अहाँ स्नान आदि नहि केलहुँ, अहाँके पिताश्री कनिए देरमे अहाँके बजेता। माता कौशल्या के किछु नहि पता छनि। माता कौशल्या के कहै छथिन जे एहन एहन बात। पहिले तऽ बड़ी दुख होइ छनि, और जतबे स्नेह दशरथ जी करै छथिन ओतबे स्नेह तऽ माता कौशल्यो करै छलखिन। जखन कहै छथिन जे की कही माँ, एना एना कहलखिन हँ और ई मंगलखिन हँ। दोसर रहितै तऽ कहितै कि जे एहन नहि हेतै, लेकिन माता कौशल्या कहलखिन जे अगर ई बात दशरथ जी कहने रहितथिन, अगर ई दशरथ जी के इच्छा रहितन तऽ एक बार रोकबो करतियन, लेकिन एतऽ जँ माँ कहलक तऽ जरूर किछु विचार कऽ कऽ अहाँके वनवास मंगने हेती। एहि लऽ कऽ हमहूँ नहि किछु कहि सकै छी, अहाँ जाउ। लेकिन जखन जायके बात भेल, लक्ष्मण जी सेहो तैयार भऽ जाइ छथिन, माता जानकी सेहो तैयार भऽ जाइ छथिन जे हम नहि रहब तऽ हम नहि रहब। लक्ष्मण जी पहिले तऽ तमसाइ छथिन जे की बात, एना अचानक प्लान केना चेंज भेलै। आओर ओ बौरा गेलखिन हँ जखन रामजी कहै छथिन जे हमरा लेल पिताजी के आज्ञा छै जे हम वनवास जेबै, तऽ कहलखिन ओ बूढ़ भऽ गेलैया आ एहन बूढ़ के एहन बुद्धि भ्रष्ट हुनका भऽ गेलनि हँ, हुनका जेल में लऽ जाकऽ बंद कऽ दिअ, अहाँ राजा बनि कऽ बैस जाउ। रामजी कहलखिन नहीं, पिता के आज्ञा के पालन करू। अगर पिताजी के आज्ञा छनि तऽ हम हुनकर आज्ञा के पालन करबनि, हम विरोध नहि कऽ सकै छी। कहलखिन आब लक्ष्मण जी के बुझलन जे बेटा करथिन विरहथिन। ओ माता सुमित्रा के पास जाइ छथिन और हुनको किछु पता नहि रहै छनि। कहै छथिन जे माँ भैया वन में जाइ छथिन और हम अहाँसँ पूछो नहि, हम अहाँके कहै नहि जे हमहूँ जाइ छी। कैला कि पता चलल कि अगर कहबै जे हम जायब कि नहि जायब तऽ कहीं माँ रोकि नहि दिया, ताहि लए पूछो नहि एनू, कह एनू जे हम माँ जायब। राम जी के कहै छथिन जे अहाँ जाइ छी, लक्ष्मण जी जाइ छथिन ततऽ तक ठीक छै। राम जी कहै छथिन सुनू माँ, जानकियो तैयार अछि जायके। कहलखिन नहि, जानकी नहि जेथिन। जानकीके समझबै छथिन जे अहाँ एखन बच्चा छी, अहाँके पता नहि अछि जे वनमे कतेक कष्ट होइ छै, दुख होइ छै। अहाँ आइ तक 10-10 गो अहाँके दासी लागल रहै छलै, एगो फूल अपना हाथसँ नहि उठबै छलहुँ अहाँ, आओर अहाँ वनमे जाउ, कोना वनमे जीवन कटतै? आ अपने नहि जाउ, अहाँके नहि जायके, ई दुनू गोटा जेथिन कोनो बात नहि, आओर अहाँ चलि जायब तऽ फेर हमर की स्थिति हैत? माँ कौशल्या कहै छथिन अहाँके नहि जाय देब। माता जानकी कहै छथिन कि सुनू, हमर पिताजी एहन संस्कार देने छथि आओर इएह कहि कऽ विदा केलथि कि अगर राम राज्यमे छै तऽ राज्यमे, और अगर ओ रोड पर छै तऽ रोड पर, जतऽ राम रहथिन ओतहि हम रहब। हमरा एहि राज्यसँ विवाह नहि भेलै, ओहि गद्दीसँ विवाह नहि भेलै, हमरा रामसँ विवाह भेलै। तऽ अगर ओ वनमे जा रहल छथिन तऽ हम एतबे कहबनि हिनका जे हमरा जाय देथु, हम हुनका बिना नहि रहि सकै छी। हमरा घरमे एहन संस्कार नहि, हमर पिताजी एहन संस्कार नहि देलथि, हम जायब। जिय बिनु देह नदी बिनु बारी, तैसे नाथी पुरुष बिनु नारी, तैसे नाथ पुरुष बिनु नारी, जिय बिनु देह नदी बिनु बारी, तैसे नाथ नदी बिनु बारी, तैसे नाथ पुरुष बिनु नारी। नाथ सकल सुख साथ तुम्हारे, शरद विमल मृदु बदन। ओ नाथ सकल सुख साथ तुम्हारे, शरद विमल मृदु बदन निहारे। पलंग पीठ तजी गोद डोरा, पलंग पीठ तजी गोद डोरा, सियन दीन पग अवनी कठोरा, जिय बिनु देह बारी। ऐसे नाथ पुरुष बिनु नारी। अहाँके आवाज ने बहुत तेज हो जाइए कखनो कखनो हमरो से ज्यादा। राम जी माँ के गोद में बैस कऽ पढ़ि कऽ बहुत स्नेह पबै छथि। ओहिके बाद अपन गुरुजी के पास जाइ छथिन, गुरुजी के सो आदेश लेलखिन और अपन वस्त्र चेंज कऽ कऽ अपन कपड़ा चेंज हो जाइ छनि। हुनकरा वनमे जेथिन तऽ वैराग्यके रूप धारण करऽ पड़तनि। और इहो मांग के कह के ही रहे जे ई एहि वस्त्रमे नहि जेथिन। और खुद दशरथ जी कहनहो रहथिन जे हमरा बंद कऽ लिअ, हमरा राखि लिअ, लेकिन अहाँ खुद अपने से राजगद्दी पर बैस जाउ, लेकिन नहीं जाओ। लेकिन पिता के आज्ञा मान कऽ अपन छोट भाई और अपन पत्नी के साथ वन के लेल निकलै छथिन राम। पूरा अयोध्या में जेना लगलै कतेक पैघ विपत्ति पड़ी, कियाकि हुनका जन्मसँ हर्षोल्लाससँ भरि गेल रहै अयोध्या। जे नित्य दिन ई देखलकै कि राम के जन्म से लऽ कऽ हुनकर लीला देखलकन, सब किछु भेलै, सबके ई पता रहे जे आब काल्हि राजगद्दी पर बैसथिन, और अचानक चेंज भऽ गेलै तऽ की विपत्तिये पड़तै ने। अतिक सपना सजेलखिन माता कौशल्या और आई भगवान के जा पड़ रहल छै। अयोध्यावासी कहलकन जे हमहूँ जायब, माओ सब कहने रहथिन जे हमहूँ जायब। पूरा अयोध्यावासी तैयार हो जाइ छथिन। राजा दशरथ के पास जाकर राम जी आज्ञा ले लेत लगलन, पहाड़ टूटि गेल विपत्ति के हुनका ऊपर। खूब कानै छथिन, दुखी छथिन, लेकिन की कऽ सकै छथिन, वचनबद्ध छथिन। राम जी निकललखिन, अपन राजमहल छोड़लखिन। चढ़ी चढ़ी रथ सिए सहित दो भाई, चढ़ी रथ सिए सहित दो भाई, चढ़ी रथ सिए सहित दो भाई, चढ़ी रथ सिए सहित दो भाई। चले हृदय अवधि सिरुनाई, चले हृदय अवधि सिरुनाई, चलल राम लहे अवध अनाथा, चलल राम लहे अवध अनाथा। विकल लोग सब लागे साथा, विकल लोग सब लागे साथा। कृपा सिंधु बहुविधि समुझावही, कृपा सिंधु बहुविधि समुझावही। फिरही प्रेम बस पुनि फिर आवही, फिरही प्रेम बस पुनि फिर आवही। लागति अवध भयावन भारी, लागति अवध भयावन भारी। मानव काल राति अधयारी, मानव काल राति अधयारी। जहाँ राम तहाँ सुभन समाजू, जहाँ राम तहाँ सबुई समाजू। बिन रघुवीर अवध नहीं काजो। चले साथ असमंत्र चले साथ असमंत्र सुर दुर्लभ सुख शरण निहाय, सुर दुर्लभ सुख शरण निहाय। अपन माँसँ आज्ञा लै छथिन। अपन माँसँ आज्ञा लेलाके बाद पिताजीसँ आज्ञा लेलखिन। माँके कहलखिन, माँ, पिताके वचन प्रमाणित कऽ कऽ आओर हम 14 वर्ष जखन पूर्ण भऽ जेतै तखन हम वापस आबि जायब, अहाँ चिन्ता नहि करू। आओर भगवान राम, लक्ष्मण आओर माँ सीताके साथ, माता जानकीके साथ वनगमन करै छथिन। आओर इम्हर निकललखिन आओर साथमे पूरा अयोध्या नगरी पीछा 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 पीछा, जे हमहूँ सब साथमे जायब, हम नहि रहब। सब गोटे साथ वनगमन केलखिन हेँ। और वनगमन केलाके बाद रात्रिमे गंगाके किनारे ओ आराम करै छथिन और ओही ठाम अपन बहिन योग माया के कहै छथिन जे सारा अयोध्या नगरी के जे लोक सब गेल रहे ओ सबके निद्रा अवस्था में कऽ दियौ, जे केओ जागल नहीं रहे। और तखने भगवान हुनका सबके छोड़ि कऽ और आगू बढ़ि जाइ छथिन। हो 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 ओ मैया तेने, ओ मैया तेने काठानी मन में, राम सिया भेज नगरी पर। ओ मैया तेने, ओ हटीली तेने काठानी मन में, राम सिया भेज नगरी पर में, राम सिया भेज नगरी पर में। दीवानी तेरे, ओ दीवानी तेरे काठानी मन में, राम सिया भेज गई वन में, राम सिया भेज गई वन में। यद्यपि भरत तेरो जी जायो, यद्यपि भरत तेरो ही जायो, तेरी करनी देख लगायो, तेरी करनी देख लगायो, अपनो पति तेरे आप गवायो, अपनो पद आप गवायो। भरत की नजर में राम सिया भेज नगरी बने, हठीली तेरे काठानी मन में, राम सिया भेज नगरी बन में। सुकुमारी संग दो भैया, सिया सुकुमारी संग दो भैया, काहू वृक्ष तर भीजत होंगे, काहो वृक्ष तर भीजत होंगे। तीनों है वन में राम सिया भेज दगरी वन में। हठीली तेने ओ मैया तेने काटानी मन में, राम सिया भेज गई मन में, राम सिया भेज गई मन में। कौशल्या की छिन गई वाणी, कौशल्या की छिन गई वाणी, रोए न सकी उर्मिला दीवानी, रो न सकी उर्मिला दीवानी, के गई तू बस एक रानी, के गई तू बस एक ही रानी, रह गई मगलन में, राम सिया भेज दगरे वन में। हठीली तेरे ओ मैया तेरे काटानी मन में, राम सिया भेज दगरे वन में, राम सिया भेज गई वन में, राम सिया भेज गई वन में, ओ राम सिया भेज गई वन में। और पूरा अयोध्यावासी जखन निकलि जाइ छै और जेना लागि रहल छै कि आइ अयोध्या मुस्मात भऽ गेलै, एहन विपत्ति छल जेना आइ अयोध्या कानि रहल छै। केवल दशरथ जी के पुत्र नहीं और दशरथ जी के प्राण नहीं गेलै, पूरा अयोध्या के प्राण वन में चलि गेलखिन हँ। भगवान राम सबके ओहिठाम सुतले छोड़ि कऽ श्री राम श्रृंगवेरपुर पहुँचै छथिन। ओतऽ जाकऽ निषादसँ मान सम्मान होइ छनि हुनका और कुश के चटाई पर रात्रि भऽ गेल रहै छै। कुश के चटाई पर माता जानकी के साथ आराम करैत रहै छथिन। तखन लक्ष्मण जीसँ निषाद जी के किछु बात होइ छनि और ओतऽसँ सब बात सुनैत रहै छै केवट। केवट जानि लेलकै जे ई साधारण पुरुष नहि छै और ई बात लक्ष्मण जी ककरा कहैत रहै छथिन? निषाद राजके, जे स्वयं परमात्मा छथिन। आब सुबहमे हुनका जेबाके छलनि, ओहिसँ पहिले अरे कतऽ जाइ छी अवध किशोर यो, संग लेने चलु हमरो, कहाँ जाइ छी अवध किशोर यो, संग लेने चलू हमरो, लेने चलू हमरो, संग लेने चलू, संग लेने चलू हमरो, लेने चलू हमरो, संग लेने चलू यो, जायब वन फल खायब। वन में जायब वन फल खायब, वन में जायब वन फल खायब, वन में जीवन बितायब यो, वन में जीवन बितायब यो, संग लेने चलू हमरो, वन में दिवस बितायब यो, संग लेने चलू हमरो। कहाँ जाइ छी युगल किशोर यो, संग लेने चलू हमरो, कहाँ जाइ छी युगल किशोर यो, संग लेने चलू हमरो। हे कतऽ जाइ छी अवध किशोर यो, संग लेने चलू हमरो, कतऽ जाइ छी अवध किशोर यो, संग लेने चलू हमरो। माता जानकी के लऽ कऽ आब ओ जेथिन ताहिसँ पहिले सुमंत्र के कहै छथिन कि सुनू, पिताजी जे भेजलथि है हुनका कहबनि चिंता नहीं करऽके लेल, हुनकर वचन पूरा केलाके बाद 14 वर्षके बाद जे पूरा भऽ जेतै तऽ हम आबि जायब, अखन हम कोनो स्थितिमे नहि जायब और अहाँ वापस चलि जाउ, एतऽसँ अहाँ वापस चलि जाउ, हम नहीं जायब और पिताजीके अहाँ समझेबै और एतऽ अहाँके गेनाइ बहुत जरूरी है, अगर अहाँ नहीं जेबै तऽ पिताजीके माँके के सम्हारतै, अपने जइयौ। ओतऽसँ सुमंत्र लौटै छथिन और ओहिसँ पहिले केवटके पता रहै जे आइ रामजी गंगा पार करथिन, गंगा पार करथिन ताहि लए निषाद राज के पास पहले अपन अर्जी लगा देलकै, कियाकि पता रहे जे स्वयं साक्षात श्री नारायण छथिन। कहलखिन सुनू, किछु मांगऽ चाहै छी। की मांगऽ चाहै छी? तऽ आइ गंगा तट पर ने एको गो नाव वाला नहीं रहक चाही, केवल हम रही। हम चाहै छी जे हिनका हम गंगा पार करबै, अहाँ हमर ई पूरा कऽ दिअ। निषाद राज पूरा गाँवमे डिगडिगिया पिटवा देलखिन कि सुनू, आइ जतेक छी केओ गोटा नहीं जेबै, आइ गंगा तट पर केओ गोटा नाव चलबऽ नहीं जेबै। और जखन डिगडिगिया पिटा जाइ छै तो केवल अपन नाव के लऽ कऽ बीच में चलि जाइ छै एकदम, कहले लग में रहथिन सीधा चढ़ि जेथिन, वार्तालाप हेतन नहीं, तऽ अपन नाव के लेलखिन और बीच में चलि जाइ छथिन। राम लक्ष्मण माता जानकी अबै छथिन गंगा के तट पर तऽ कहै छथिन जे इम्हर आउ। केवट कहै छथिन हम नहीं आयब। लक्ष्मण जी पूछलखिन जे की बात, किया नहीं आयब? नहीं नहीं नहीं, हम नहीं आयब। कैला नहीं आयब? अइला नहीं आयब कियाकि हमरा पता अछि जे ई जखन जनकपुर जाइत रहथिन तऽ हिनकर चरण के रज सँ पत्थर में सँ नारी निकलि गेलै और हमरा नाव एके गो अइ और ओहो पुश्तैनी नाव अइ, अतेक गरीब छी जे पाइयो नहीं अइ जे नाव खरीदब, और जँ अहाँके भाय चरण धऽ देथिन आ ई नाव स्त्री बनि जेतै तऽ फेर हमर सबके पेट कोना भरत, हम नहीं आयब। बार बार कहै छथिन लक्ष्मण जी के क्रोध अबै छनि जे कहि रहल छी सुनि नहि रहल अइ, आबू। अरे कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, कभी कभी भगवान को भक्तों से काम पड़े, जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम चढ़े, जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम चढ़े। कभी कभी भगवान को, कभी कभी भगवान को भक्तों से काम परे। जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम चढ़े। जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम चढ़े। हरि बोल। सभी वक्त ताली बजा। बद छोर प्रभु वन को धाए, सिया राम गंगा तट आए। सिया राम गंगा तट आए। केवट मन ही मन हर्षाए, घर बैठे प्रभु दर्शन पाए। घर बैठे प्रभु दर्शन पाए, बैठे प्रभु दर्शन पाए। मांगी नाम केवट आना, कहे तुम्हारी मरम में जाना। कहे तुम्हारी मरम में जाना, कहे तुम्हारी मरम में जाना। हाथ जोड़ कर प्रभु के आगे, हाथ जोड़ कर प्रभु के आगे केवट मगन करे। जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम चढ़े। जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम चढ़े। हाँ प्रभु बोले तुम नाव चलाओ, गंगा पार हमें पहुँचाओ। गंगा पार हमें पहुँचाओ, गंगा पार हमें पहुँचाओ। केवट बोला नहीं रघुराई, चरण धूल की महिमा पाए। चरण धूल की महिमा गाए, चरण धूल की महिमा गाए। छुअत सिला भई नार, छुअत सिला भई नार सुहाए। पाहन तेन काट कठिनाए, पान तेन काट कठिनाए। चरण कमल रज कहूँ सब कहीं, मानस करन मोर कछुआए। मानस करे मोर कछुआए। मैं गरीब हूँ नाव है मेरी, मैं गरीब हूँ नाव है मेरी, मैं गरीब हूँ नाव है मेरी। नारी न होए परे, अरे नारी न होए परे। जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम चढ़े। जाना था गंगा पार प्रभु केवट के नाम परे। भगवान के इशारा पर केवट नहि आबि रहल छै। कहलखिन जे आयब तऽ अहाँके पैरमे जे रजसँ ओ पत्थरमे सँ सुन्दर कन्या निकललखिन, तऽ हमर नाव जे अइ कहीं अहूमे रज पड़तै और ई नारी भऽ जेथिन, तऽ एगो नारीके तऽ हम खुआए नहि पाबि रहल छी, एते गरीब छी। बाबा नाव चलेलथि, वएह नाव बाबूजी चलेलथि, वएह नाव हम चला रहल छी और केहुना एक टाइम खाइ छी और एक टाइम केहुना गुजारा करै छी। और जँ अहाँ एहिपर चरण धरबै तऽ ई नारी भऽ जेतै, तऽ एगो नारी तऽ हमरासँ सम्हलि नहि रहल अइ, दोसर नारीके कतऽ धरबै? आ दोसर बात, धऽ तऽ केहुना लेबै, व्यवस्था तऽ भइए जेतै, लेकिन ओ नारीके समझेतै के? ओकरा जे पूछतै जे के अइ तऽ की कहबै के छै? और जँ कहबै नावके बदला ई नारी नावमे सँ निकललैए तऽ हमरा गरिएबे करत ने जे नाव बेच कऽ नारी खरीद कऽ लेबै। हम नहि आयब। 2 घंटा भगवानके ओझरबै छै। नहि अबै छै घाट पर। आओर तैं ओ सब घाट पर से नाव वाला के भगा देलकै, नहि आबऽ देलकै जे हिनका चरण धो कऽ पियब। चरणामृत के महत्व पहिले अतिक नहि छलै। पहिले चरण धो कऽ घर में छिड़काव कयल जाइ छलैए। सबसँ पहिले केवट ही भगवान के चरण धो कऽ पान करै छै। ओ पान करऽ के लेल, अपना आप के धन्य करऽ के लेल, अपन परिवार, अपन गाँव वाला, अपन पितर सबके धन्य करऽ के लेल भगवान के उजरा रहल छनि, भगवान के मना रहल छनि। लक्ष्मण भैया तमसा रहल छथिन एकदम से जे ई विलम्ब कऽ रहल। राम जी कहै छथिन कोनो चारो तऽ नहि ने है, दोसर नाव वाला रहिते तऽ चढ़ि जैतहुँ, लेकिन छैयो तऽ एके गो आ बिचलामे से ओ आबि नहि रहल छथिन। ओ बिचलामे से आबि नहि रहल अइ आओर कोनो आओर व्यवस्था अछि नहि, की करू? तो कहै छथिन केवट जे सुनू, हमर बात मानि लिअ, अपन चरण धोअ देब तखन हम नाव किनारा पर लायब। 2 बेर 3 बेर कहै छथिन, तैयार नहि होइ छथिन जे चरण धोबे कखन, धोबे कखन, पार उतारबे, ई की फेरीमे पड़ल छै, छोड़। कहलखिन एके शर्त पर आयब जे चरण धोअ देब। जब तक चरण धो कऽ ओ रजके खत्म नहि करबै तब तक हम नाव पर पैर नहि धरऽ देब अहाँके। हमरा बहुत डर लगैए आओर हम हिनकर सबटा बात बुझै छी। लक्ष्मण जी कहै छथिन भैयाके जे भैया ई कोन बात बुझै छी, अखन तक हम नहि बुझि पेलहुँ ई कोन बातके बात कहि रहल छी। अंतमे तैयार होइ छथिन। पद कमल धोए चढ़ाए नावना, नाथ उतराई चहो मोहि राम राम रे आन दशरथ शपथ सब साची कहो। बहुत तीर मारहु लगन पे जब लगी न पाए पखारे हो, तब लगी न तुलसीदास नाथ कृपाल पारे उतारे हो। सुन के वटके बैन प्रेम लपेटे अटपटे, बिहसे करुणा है चिते जानकी लखन तन। लक्ष्मण जी खिसियाइ छथिन, कहलखिन ठीक छै आ पैर धो देब। जखन कातमे एलै कहलखिन बहुत टाइम लागि गेलै, मन तऽ करै जे तोरा अखने मारि दियौ। कहलखिन मारि दियौ, हमर तऽ हम धन्य भऽ जायब जँ हमरा मारि देब तऽ। जे राम के नाम लेलासँ वैकुंठ चलि जाइ छै, भगवान राम के कृपा बनि जाइ छै ओकरा पर। सोचियौ हम कते भाग्यशाली है, जँ अहाँ हमरा बाण मारब, मुखमे नाम, आँखिसँ देखबनि और मारब तऽ गिरब कतऽ? गंगामे। जखन लोक मरै छै तऽ एक बूंद पानि आ एगो तुलसी पात लोक मुँहमे दै छै। और सोचियौ कहि रहल छथिन केवट जे मोन इच्छा अछि तऽ मारि दिअ हमरा, ओहिमे हमरा फायदा अइ। मारब बाण भगवान नजरसँ देखब और अतबे नहि गंगामे गिरब तऽ जते मोन तते पानि पियब, पेट भरि कऽ गंगा जल पियब। और ओ तऽ ओतबी, और जँ अहाँ हमरा मारि देब तऽ हमरा पता अइ जे हमर सरकार हमर दाह संस्कार कए कऽ जेथिन, और जकर भगवान दाह संस्कार करथिन तऽ ओहिसँ बढ़ि कऽ आओर की भाग। अहाँ तऽ हमरा मारि दिअ, कखन मारब? कहलखिन तू बहुत टाइम ओझराबै छै, तोरा पैरे धोअ किछु नहि धो ले। कहलखिन एना केना धो लेब, अहाँके पता नहि अछि जे ककरो चरण धोअसँ पहिले परिवार साथमे रहऽके चाही, तऽ कनि टाइम 5 मिनटके दिअ, हम अपन परिवारके बजेने अबै छी आओर किछु पात्र लेबै तही चरण धोबै। कहलखिन ठीक छै जल्दी धो कऽ चलि आ। ई कहि रहल छथिन रामजी, लेकिन लक्ष्मण कहै छथिन नहि कहू, ई ओझरात टाइम एते आइ 3 घंटा लगा देलक अखन अतबे कालमे 3 घंटा, अभी घर जायत कखन आयत नहि है। घर गेलखिन, अपना पत्नीके कहलखिन, अपना 3 गो 4 गो बच्चा रहन सबके भेजलखिन और कहलखिन सुन जे कारी छै जे श्याम छै, श्याम रंग के छै, ओकरा घेर कऽ बैसी हैं और गोरका लग नहि जइए, गोरका बहुत बदमाश छै। अपन तीनू चारू बच्चा अपन पत्नी के भेजलखिन आ पात्र ताकऽ लगै छथिन जे कोन पात्र लऽ कऽ जाउ। तऽ सोचलखिन तपैली लऽ कऽ जायब तऽ ई स्त्रीलिंग छै, कहीं हुनकर चरण पड़लासँ एहिमेसँ स्त्री निकलतै, ताहिसँ बढ़िआँ तपेला लऽ कऽ जाइ छी जे एहिमेसँ पुरुष निकलतै हुनकर चरण पड़लासँ। तऽ एगो ब्रांचे खोलि लेब जम गंगाके तट पर और डायरेक्ट 3-4 गो नाव खरीद कऽ ओ काजो कऽ देत अगर पुरुष निकलतै तऽ, आ स्त्री कोन काज। एहि लए छोट तपेली लऽ कऽ पूरा गाँववला सबके सेहो कहै छै और ओ तपेली लऽ कऽ अबै छै भगवानके चरण धोबऽके लेल। एक बेर गंगा जल निकालि कऽ भगवानके चरणके धोलकन और फेर तपेली लऽ कऽ गेलै। ओ छोटका तपेली देख कऽ तखनो लखन लाल के क्रोध अबै छै जे लाबे के चलू तऽ नमहर लेब, तऽ आब 10 बेर तू जल लेबै लए जेबै, से एके बेर लऽ आयल रहिता। और एक बेर भरि कऽ अनलकन, एगो पैर धोलकन, फेर दोबारा भरि कऽ अनलकन, दोसर पैर धोलकन, आ जा तक दोसर धेलकन तऽ फेर कहलखिन आब भऽ गेलौ ने, धोआ गेलौ तऽ नहि भेल। किया? ई दोसर जे पैर अइ, पहिल पैर, ओकरा फेरसँ धोअ पड़त। किया? अखने तऽ धोने छलियै। कहलखिन चरण फेर ई माटि पर राखि देलखिन, फेर हिनका चरणमे रज लागि गेल तऽ हम फेरसँ धो। कहलखिन ठीक छै जल्दीसँ धो लू, विलम्ब भऽ रहल अइ। फेरसँ चरण धोलकनि हुनकर और ओ चरण धो कऽ अपन सब परिवारके पियबै छै। फेर कहै छै एक बेर आर चरण धोअ दिअ। आब किया, आब तऽ धो लेला। कहलकै गाँवोवला सबके हिनकर चरणके अमृत पिबाबऽके अइ, हम अकेले कऽ लेबै तऽ गाँववला काल्हि हमरा कहत नहि, रहऽ नहि देतै गाममे, ताहि लए एक बेर धोअ दिअ। और कहलकै ठीक छै जल्दीसँ एक बेर आओर धो ले। एक बेर आओर धोलकै। धोला के बाद कहलखिन लखन लाला भऽ गेल कि आरो किछु बाँकी? तऽ कहलकै एक बेर आर। किया? पितर सब बचले छथिन, पितरो सबके ओ चरण के अमृत पिबाबऽ के एक बेर लास्ट बेर हमरा धो दियौ। फेर एक बेर आर धोलखिन। और ई जे केवट के प्रेम छै, अति आनंद उमगी अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। जय हो। उछल उछल मत मारो हिचकोले, उछल उछल मत मारो हिचकोले, देख हिचकोले मेरा मन डोले, देख हिचकोले मोरा मनवा डोले। उछल उछल मत मारो हिचकोले, उछल उछल मत मारो हिचकोले, देख हिचकोले मेरा मन डोले, देख हिचकोले मोरा मनवा डोले। मेरी नैया में ओ मेरी नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। तुम बिन मोरे कौन खेवैया, तुम बिन मोरे कौन खेवैया, तुम बिन मोरे कौन खेवैया, तुम बिन मोरे कौन खेवैया। और प्रभु मेरी नैया है, मेरी नैया है बिच मझधार, गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। हरि बोल। दीन दुखी के ये रखवाले, दीन दुखी के है रखवाले, दुष्टों को भी तारने वाले, दुष्टों को भी तारने वाले, दुष्टों को भी तारने वाले, दुष्टों को भी तारने वाले। आज आए हैं मेरे धाम, ओ आज आए हैं मेरे धाम, गंगा मैया धीरे बहो। आए हैं मेरे धाम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। मेरी नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में लक्ष्मण राम, गंगा मैया धीरे बहो। मेरे नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। नैया में चारों धाम, गंगा मैया धीरे बहो। पिए की सिय जान निहारे, मनि मुदरी मन मुदीते उतारी। केवट के नाव में राम लक्ष्मण माता जानकी बैसै छथिन और आई केवट के गंगा मैया भी धन्यवाद कऽ रहल छथिन। कहै छथिन जे धन अहाँ जे अतेक दिनसँ बिछड़ल अपन स्वामीसँ फेरसँ मिललहुँ। ओ ब्रह्मा जी हमरा हुनकर चरणसँ दूर कऽ देलक और अपना कमंडलमे राखि लेलक और हुनकर कमंडलसँ शंकर जी हमरा अपना जटामे राखि लेलनि और जटासँ ई पृथ्वी लोक भेज देलनि। हमरा हमरा हमर स्वामीसँ दूर कऽ देलथि। आ अहाँके बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ फेरसँ हमर स्वामीके चरणसँ मिला देलहुँ। गंगा मैया हिलकोर मारै छथिन, कहै छथिन शांत भऽ जाउ। और अहाँ शांत हैब तो नहि, एतेक खुश रहथिन गंगा मैया जे नाव के अपने आप बिना चलेने ही दिशा में लेने चलल जाइत रहथिन। कहलखिन अहाँ शांत हेबै तो नहि, अखन 2 घंटा अखन अही नाव में हिनका घुमेबन, लेकिन अहाँ एना हिलकोर मारबै तऽ तुरंते तट पर आबि जेथिन। गंगा मैया शांत होइ छथिन, 2 घंटा तक केवट ओहिमे घुमबै छथिन। ई सब जे छै से एगो स्नेह के रूप छै। पहुँचै छथिन ओहि छोर पर, सबसँ पहिले माता जानकी उतरै छथिन, ओहिके बाद राम जी, ताहिके बाद लक्ष्मण भैया, एहिके बाद केवट उतरै छथिन और राम जी के श्री चरणों में दंडवत प्रणाम करै छथिन। पैर पकड़ि कऽ दंडवत प्रणाम करऽ लगै छथिन। लेकिन आइ पहिल बेर राम जी केवट के कन्हा पकड़ि कऽ उठा नहि रहल छथिन। कैले नहि उठा रहल छथिन? बनवारी छथिन, वन वन के लेल निकललखिन हेँ, धन्य धान्य सब ओहि अयोध्यामे छोड़ि कऽ ओ एलखिन हेँ, हुनका पास किछु नहि छै। अगर केवट के उठेथिन तऽ किछु ने किछु देबऽ पड़तै। लेकिन तखन जखन रामजी थुकचुकाइ छलखिन हेँ कहऽमे, नावमे बैसऽ कालमे, तखन कहने रहथिन जे अहाँ टेंशन नहि लिअ, अहाँ चिन्तित नहि हो, प्रभु अहाँसँ हम किछु नहि ली, अहाँके ओहि पार उतारब, लेकिन खाली अपन चरण धोअ देब। कहलखिन अहाँ अखन केवट भगवान के श्री चरणों में पड़ल छै, लेकिन राम जी नहि उठा रहल छथिन। ई सब देख रहल छथिन जनक लली माता जानकी, देखै छथिन जे आइ राम जी किया नहि उठा रहल छथिन। हुनकर हाथ में बायां हाथ में अंगूठी छलनि, ओ अंगूठी उतारि कऽ राम जी के दै छथिन जे ई केवट के दऽ दियौ। रामजी कहलखिन उठू, और ई हम नहीं, अहाँ हमरा मना केने छलहुँ, लेकिन ई माँ दऽ रहल अइ। लेकिन ताहिसँ पहिले जानकीके कहै छथिन जे अहाँ किया दऽ रहल छी, ई अहाँके अछि। कहलखिन स्वामी, जाहि दिन हमर पिताश्री कन्यादान केने रहए तऽ ई हाथ अहाँके दऽ देने रहथिन, एहि हिसाबसँ ई हाथ अहाँके, एहि हाथमे अंगूठी छै सेहो अहाँके भेल, तऽ ई हम नहि दऽ रहल छी, अहीं दऽ रहल छी। केवट कहै छथिन नहि लेब, जखन अहाँ अखन वनवास जा रहल छी ने, 14 बरखके बाद जखन आयब ताहिके बाद ई हमरा दऽ देब अहाँ, तखन हम ई लऽ लेब। आओर अहूमे हिनका लोभ छनि। की लोभ छनि? जे अगर बाँकी रहत तऽ 14 वर्षके बाद जे घुमि कऽ अयथिन तऽ निश्चित हमरा दर्शन देता, अगर नहि लऽ लेब अखने तऽ ई फेर नहि एता। ओहिके बाद ओतऽसँ भगवान प्रयाग पहुँचै छथिन। प्रयाग गेलाके बाद श्री रामजी भरद्वाजसँ संवाद करै छथिन। ओहिठामसँ माता यमुनाके प्रणाम करै छथिन। यमुनाके प्रणाम केलाके बाद वनवासी सबके अतिशय प्रेम ओहिके बाद भगवान वाल्मीकि के आश्रम पहुँचै छथिन और वाल्मीकि जी से संवाद करै छथिन। माता जानकी के साथ आराम केला के बाद वाल्मीकि माँ आराम करते रहै छथिन, तखन वाल्मीकि के पास आबि कऽ ऋषिवरसँ वार्तालाप करै छथिन। ओहि वार्तालापमे ऋषिवर पूछै छथिन जे की केना अहाँके प्लान अइ, कतऽ जायके छी और की कारणवश अहाँ एतऽ एलहुँ हेँ, एहन कई ने कई प्रकारके ओ पूछै छथिन। ओहिके बाद भगवान चित्रकूटमे पहुँचै छथिन। चित्रकूटमे निवास करै छथिन, अपनेसँ कुटिया बनबै छथिन और आगूमे ओहि दिन जे सुमंत्र जी वापस गेल रहथिन, ओ सुमंत्र जी गेलखिन नहि, ओतऽसँ फेर रुकि जाइ छथिन रस्तेमे और हिम्मत नहि होइ छनि जायके। घोड़ाके बान्हि दै छथिन आमके गाछमे और अपने बैस कऽ ओतऽ इंतजार करै छथिन। कहने रहथिन दशरथ जी जे 4 दिन घुमा कऽ हुनका सबके वन, बच्चा छथिन ने, लौल लागल छनि, बुझै नहि छथिन और चलि गेलखिन हेँ, अहाँ 4 दिन घुमा कऽ वापस चलि आयब। अगर 4 दिनसँ पहिले ओ वापस जैतथिन तऽ दशरथ जी की सोचितथिन, ताहि लए ओतहि बैसल आओर इंतजार करैत रहथिन। रामके आज्ञा पाबि कऽ वापस तऽ आबि गेलखिन, लेकिन इंतजार करैत रहथिन। आओर पहिल बेर सुमंत्र जी अपन दुनू हाथसँ केश पकड़ि कऽ नोचि कऽ नोचि रहल छथिन, कानि रहल छथिन। आओर केवल वएह नहि कानि रहल छथिन, ओ घोड़ा जे रहे रथ के, ओ घोड़ा जाहि तरफ रामजी गेल रहथिन ओहि तरफ ताकि कऽ नहि, ओ 3-4 दिन से ओ घोड़ा सब ने घास खेलकैया, ने दाना पानी खेलकै, ने पानि पिलकैया, और ओही तरफ देख रहल छै, आँखिसँ लोर गिर रहल छै। सोचियौ जे जकर घोड़ा कानि रहल छै ओ अयोध्यावासी के की स्थिति हेतै राम के गेला के बाद। जेना शरीर ई जे अतेक सुन्दर शरीर रहै छै, अगर ओहिमे प्राण नहि रहौ तऽ ओ शरीर कोनो काजक नहि रहै छै। ओहि हिसाबसँ अयोध्या जे छै से शरीर छै आओर आत्मा जे छै ओ राम छथिन। आओर जखन आत्मा वनमे चलि गेलखिन हेँ तऽ अयोध्यावासीके हालत ठीक ओही शरीर सनके छै। सुमंत्र जी के हिम्मत नहीं होइ छनि जे हम जाय के होना, खूब कानै छथिन, देह नोचै छथिन, ई सोचै छथिन जे की कहबनि दशरथ जी के जाकऽ, हम जे जेबै तऽ माता कौशल्या रास्ता तकैत हेथिन, की सोचथिन और हम की जवाब देबनि जे हुनकर पुत्र के हम वन में छोड़ के चलि एलियै, की जवाब देबै? ताहि ला ओहिठाम बैस कऽ कनै छथिन। ई निषाद जे देखै छै, निषाद अपन दूगो लोकके संगे लगा दै छै जे जइयौ, हिम्मत नहि भऽ रहल छै, अपने संगे जइयौ। दुनू लोकके साथ केहू ना ओ अयोध्या अबै छथिन और अयोध्या में देखै छथिन जे जेना कोनो स्त्री मुस्मात भऽ जाइ छै और ओकर घरक हालत ओकर हालत जेहन रहै छै ओहने हालत अयोध्या के छै। पूरा अयोध्या के घर घर कानि रहल छै, गाछ वृक्ष कानि रहल छै। और जखने देखलखिन कि सुमंत्र जी एलखिन, रथ एलै, ओ बिना किछु कहने भवन के अंदर चलि जाइ छथिन, महल के अंदर चलि जाइ छथिन। सब के होइ छै राम जी एलखिन कि नहि एलखिन, कतऽ छथिन। तखन लोक सब देखै छै जे घोड़ा जे छलै ओ फेरसँ जै दऽ कऽ आयल छलै ओहि तरफ मुँह घुमा कऽ ताकि रहल छै और आँखिसँ लोर गिर रहल छै घोड़ाके। सब बुझि गेलै जे नहि नहि एलै। दशरथ जी के पास जाइ छथिन। दशरथ जी जखने सुनलखिन हेँ कि सुमंत्र आयल, उठि कऽ खड़ा हो जाइ छथिन, गला मिलऽ लए जाइ छथिन। कहै छथिन, हे राजन, हम नहि लायक पेलहुँ। कहलखिन, ई बताउ जे राम कुशल तऽ अइ, लक्ष्मण कुशल अछि और हमर जानकी केहन अइ से बताउ। कहलखिन, सब कुशल अछि, लेकिन एलथि नहि हो। कहलथि है जे 14 वर्ष के बाद जखन हुनकर प्रण पूरा भऽ जेतै अहाँके तखन ओ एथिन और स्वयं अहाँके प्रणाम करता, अखन नहि एलथि। और जब सुमंत्र से जे बात करै छथिन, बात करते करते दशरथ जी के शरीर के प्राण निकलि कऽ कंठ में अटकि जाइ छनि। कंठ में अटकि जाइ छनि प्राण। कौशल्या देखै छथिन जे हाथ पैर काज नहि कऽ रहल छनि, शरीर में कोनो एक्टिविटी नहि भऽ रहल छै। तुरंत आबै छथिन, कहै छथिन, अहाँ होश करू, अहाँ एना नहि करू। कहलक एने जे राम एथिन, 14 वर्ष पूर्ण भऽ जायत आबि जायत, आ कनिए दिनमे 14 वर्ष पूर्ण भऽ जेतै, अहाँ चिंता नहि करू। लेकिन दशरथ जी अपन प्राण के कंठ में अटका लेने छथिन। और जे महापुरुष होइ छै ने, जे पुण्य आत्मा होइ छै, ओकर प्राण ऊपर दऽ कऽ निकलै छै। जे पापी होइ छै ओकरा प्राण नीचा के शरीरसँ निकलै छै। तो दशरथ जी पुण्य आत्मा छथिन। आँखिसँ, मुँहसँ, नाकसँ और कतेक एहन महापुण्य आत्मा सब भेलखिन हेँ जिनकर मस्तक फाड़ि कऽ एतऽसँ फाटि जाइ छै आ प्राण एहि दऽ कऽ निकलै छै। दशरथ जी ठीक 6 बेर राम के नाम लेलखिन हैं, राम राम राम। और राम राम कही राम कही राम राम कही राम, तनु परिहर रघुबर बिरहा, राव गयो सुरधाम। जीवन मरण फलू दशरथ पावा। अंड अनेक अमल जस छावा। जियत राम बिरु बदन निहारा। राम बिरह करि मरनु सवारा। शोक विकल सब रोवे गिरानी। रूप सीलु मनु तेज बखानी। करहि विलाप अनेक प्रकारा। परिगई भूमि कुंदवारा। बारह बारा दिल पैघ बिकले दासुर दासी। घर घर रोदन करहि पुरवासी। राम के 6 बेर नाम लऽ कऽ दशरथ जी अपन प्राण के त्याग दै छथिन। और पहले वशिष्ठ जी भरत के संवाद पठेथिन, ताहिसँ पहले दशरथ जी के शरीर के नाव में तेल भरि कऽ और नदी में रखने रहथिन, कियाकि पहले फ्रिज के सिस्टम नहीं रहे। और दशरथ जी वशिष्ठ जी भरत के संवाद भेजबै छथिन। आजुक कथा अतबे, अपन कथा के हम अते विराम करै छी। एहिसँ आगू काल्हि हैत कथा। जिन्हें दाम प्यारे उन्हें दाम दे दो। जिन्हें दाम प्यारे उन्हें दाम दे दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। मेरी हर परीक्षा का परिणाम दे दो। मेरी हर परीक्षा का परिणाम दे दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। ये जीवन अधूरा मेरे राम बिन है। उसी के उलझन में हर एक दिन है। उन्हीं के सहारे जो उम्मीद में हो। भंवर पार कर ली किनारा कठिन है। भंवर पार कर ली किनारा कठिन है। उन्हें कोई जाकर ये पैगाम दे दो। उन्हें कोई जाकर ये पैगाम दे दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। नहारा, इसी आस में हार कर भी नहारा। मेरी जिंदगी राम को थामने दो, मेरी जिंदगी राम को थामने दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो, मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। जिन्हें राम प्यारे उन्हें राम दे दो, जिन्हें राम प्यारे उन्हें राम दे दो। मुझे राम प्यारे मुझे राम दे दो, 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 मुझे राम प्यारे मुझे राम दे दो। भरत कमल कर जोर धीर धुरंधर धीर धरे, बचन अमिय जनि भोर देत उचित उत्तर सबही। जय जय श्री राधे, जय जय श्री राम। आई के जे झांकी के कार्यक्रम है वो आरती के बाद रहत। एहि लेल आई सबसे पहले हम सब आरती करब और व्यासपीठ से एहन आदेश है जे पहले आरती फिर झांकी के दर्शन करब। केओ गोटा जाब नहीं और झांकी के दर्शन करब और झांकी के दर्शन क क प्रसाद ल क ही जाब। तो कालखुनी के भी सुंदर बहुत आयोजन है, बहुत सुंदर कथा है, भरत चरित्र है, बहुत सुंदर अद्भुत कथा है जे श्री राम चरित्र मानस के हृदय मानल जाइ छै जे चरित्र ओ काल भरत चरित्र है, अद्भुत चरित्र है। काल हम सब हुनका श्रवण करब और देवी जी के जे आगामी कथा छै अपने सब गोटा के बुझल है 10 तारीख से 17 तारीख 10 तारीख के सुबह कलश यात्रा, शाम के संगीत में सुंदरकांड पाठ और 11 तारीख से सायं 4 बजे से श्रीमद् भागवत कथा 7 बजे तक और 17 तारीख के ओहिठाम सार्वजनिक विशाल ओहिठाम सार्वजनिक यज्ञ हाथ। ओहि यज्ञ में समस्त सिरसीवासी से आग्रह है, सिरसी सीतामढ़ी मिथिला बिहार में है जे ओहिठाम के लोक सब छी या ओहिठाम के जे एहिठाम संबंधी सब छी हुनका से आग्रह जे सूचित कऽ कऽ हुनका सबके बहुत सुंदर ओहिठाम प्रचार प्रचार ओ सब कऽ रहल छथि। और आउ विशेष समय नहीं रहे, हाँ जते गोटा एहिठाम लगभग अभी लगभग 30 के आसपास एहिठाम वॉचिंग अर्थात 30 से लगभग आसपास यूट्यूब पर देख रहल छथिन, हुनका से आग्रह है जे लाइव चैट में नहीं जाकर कमेंट में जाकर अपने सब लिखियौ जे अपने सब कतऽ से देख रहल छियै और के छी, अपन परिचय दियौ। अहू ठाम के लोक सबसे आग्रह जे ओहि चैनल के जरूर सब्सक्राइब करियौ, जरूर एक दोसर के भेजियौ, जरूर प्रेम दियौ। और विशेष हम सब आरती के बाद श्रवण करब। आउ पंडित जी अपने सब आरती आरती प्रज्वलित करी। एकटा नचारी नचारी आउ जेना दया भाई जी की इच्छा भेलनि एगो नचारी के बाद ही हम सब एहिठाम आरती करब। आउ श्रवण करी। बोलिए बाबा बैद्यनाथ की। यो बैसल छी जाका बाबा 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 बाबा, यो बैसल छी जाका बाबा अपने मसान में, बैसल छी जाका बाबा अपने मसान में। और बाबा के बसहा की करे छै? यो बसहा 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 नाचैया देखू बीच शमशान में, बसहा नाचैया देखू बीच शमशान में। बैसल छी जाका बाबा अपने मसान में, बैसल छी जाका बाबा अपने मसान में। बसहा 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 नाचैया देखू बीच शमशान में, बसहा नाचैया देखू बीच शमशान में। त्रिशूल छूटल जटाय खूजल रहि गेल सबक हार यौ, कोन देव का जाप करै छी कहियो महाकालियो। त्रिशूल छूटल जटाय खूजल रहि गेल साँपक हारियो। कोने पुका जाप करै छी कहियो महाकालियो। डमरू बजबियो बाबा बाबा बाबा। डम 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 डम। डमरू बजबियो बाबा, डमरू बजबियो बाबा राघवतान में। डमरू बजबियो बाबा राघवतान में। बसहा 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 नचैया देखू बीच शमशान में। बसहा नचैया देखू बीच शमशान में। महादेव। हे यो कार्तिक गणपति बाट है आयल अपने धुनी रमोने। नंद के चित्कार सुन का किया ऐलान होने छी। कार्तिक गणपति बाट आयल अपने धुनी रमोने छी। नंद के चित्कार सुन का किया ऐलान होने छी। और हे बाबा पार्वती मैया के बाबा बाबा, पार्वती मैया के, पार्वती मैया के रख बैठ कान में। पार्वती मैया के रख बैठ कान में। बसहा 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 नचैया देखू शमशान में। बसहा नचैया देखू शमशान में। सच्चिदानंद चरण में अर्पित मांगे दर्शन दीजियो। आवाहन अरविंदक सुनियो रहियो ने अब चूकियो। सच्चिदानंद चरण में अर्पित मांगे दर्शन दीजियो। आवाहन बेटा के सुनियो रहियो ने अब चूकियो। उगना बनबियो बाबा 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 बाबा। उगना बनबियो बाबा, उगना बनबियो बाबा अपन मिथिला धाम में। उगना बनबियो बाबा अपन मिथिला धाम में। एक बेर ईमानदारी पूर्वक सब आदमी हाथ उठा दियो तो बोलिए बाबा बैद्यनाथ की। और थपड़ी के संगे गोटा हाथ खसो नहीं दियो, सब आदमी थपड़ी बजा रहे। बसहा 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 नचैया देखू शमशान में। बसहा नचैया देखू शमशान में। बैसल छी जागा बाबा, बैसल छी जागा बाबा अपने मसान में। बसहा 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 नचैया देखू शमशान में। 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 अपने मंदिर कमेटी के कोषाध्यक्ष प्रभाकर भैया के तरफसँ 501 रुपया भाई दयाशंकर झा जी के एहि सुंदर सन नचारी पर बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद। किया उठे जाइ छै, की भेल, की भेलै? आउ आरती करै छी। हेलो, आओ आरती करी, आरती के बाद झांकी करब। है नहीं, आरती कऽ दियौ। आइ दशरथ जी के एना भेलै, एहिमे नाच हेतै। आओ, आइ के प्रसंग कनि मार्मिक छल, ताहि लेल पंडित जी अपने के अपने ठाढ़ भऽ जइयौ और हमसब आरती करी। आरती के बाद हम सब सुंदर झांकी के दर्शन करब। ओम चंद्रमा मनसो जात चक्षुः सूर्यो अजायत श्रोत्राद वायुस्य प्राणस्य मुखा दग्निरजायत ज्वाला मालिन्ये नमरत्नेश्वर्यै नमो नमः। सब गोटा आराम से चित्त के शांत कर बैस जाओ, पहले आरती करब। आई के सुंदर बहुत झांकी सुंदर है आई के, ओकर हम सब दर्शन करब। ओम भूर्भुवः स्वः ठाढ़ हो जाओ पंडित जी। ज्वाला वाली ने नमरत्नेश्वर्यै नमो गंधाक्षत पुष्पै संपूज्य श्री राघव जी महाराज की जय। आओ सब गोटे ठाढ़ होकर आरती के दर्शन करी, ओहि के बाद हम सब झांकी के तरफ चलब। कीरति कलित ललित शियपी आरती श्री रामायण जी। कीरत कलित ललित सियपी गावत ब्रह्मा दिक मुनि नारद, गावत ब्रह्मा दिक मुनि नारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, वाल्मीकि विज्ञान विशारद, सुख सनकादि शेष अनुसार, सुख सनकादि शेष अनुसार, बरनि पवन सुत आरती श्री रामायण जी। गावत वेद पुराण अष्टदश, गावत वेद पुराण अष्टदश, छो शास्त्र सब ग्रंथ को रस, छव शास्त्र सब ग्रंथन को रस, मुनि जन धन तन को सेवा, मुनि जन धन धन को सर्वस, सारे उस संपत सब रीति। आरती श्री रामायण जी। गावत संतत शंभु भवानी, गावत संतत शंभु भवानी, अर्घत संभव मुनि विज्ञानी, अर्घत संभव मुनि विज्ञानी, व्यास आदि कवि ब्रज बखानी, व्यासवादी कवि ब्रज बखानी, काग भुजोगे गरुड़ के, काग भुसुंग गरुड़ के। आरती श्री रामायण की। कीरत कलित ललित सियपी के। कलिमल हरणी विषय रस पी, कलिमल हर विषय रस पी, सुभग श्रृंगारे मुक्ति ज्योति के। सुभग श्रृंगार मुक्ति जुगती के। दलन रोग भव मूरी अमी के। दलन रोग मूरी अमी। तात मात सब विधि तुलसी, तात मात विधि तुलसी के। आरत श्री रामायण जी के। कीरत करित ललित सियपी के। करहि आरती आरत हर के। आरती आरत हर के। रघुकुल कमल विविध दिन करके। कुल कमल विविध करके। आरती राम आरती शंकर पार्वती की। आरती शंकर पार्वती की। गणपति दुर्गा सरस्वती की। गणपति दुर्गा सरस्वती की। आरती राधा कृष्ण चंद्र की। आरती राधा कृष्ण चंद्र की। मातु यशोदा सहित नंद की। मातु यशोदा नंद की। आरती जय हनुमान लला के। आरती जय हनुमान लला के। दुष्ट दलन रघुनाथ कला के। दुष्ट दलन रघुनाथ कला के। आरती श्री रामायण जी के। तीरथ करित ललित सियपी। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरि बोल हरि बोल हरि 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 बोल हरि बोल हरि बोल हरि राधे राधे। राधे बोल राधे बोल राधे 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 बोल राधे बोल राधे बोल राधे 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 बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल राधे बोल राधे बोल राधे बोल राधे बोल राधे बोल हरि बोल हरि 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 बोल राधे बोल राधे बोल राधे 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 बोल हरि बोल हरि बोल हरि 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 बोल राधे बोल राधे बोल राधे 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 बोल। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। हे नाथ नारायण वासुदेव। यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तो प्रदक्षिणां पदे पदे पुष्पै देवताय वन्दनं सर्वदेवताय वन्दनं आत्माभिवन्दनं गुरुर्वन्दनं स्वात्मकल्याणार्थे आत्माभिवन्दनं। दीदी के आरती दिया और स्वयं आरती ल लिया। हाथ में मंत्र पुष्पांजलि, हाथ में पुष्प लगा आरती की थाली नीचा दो दिया और मंत्र पुष्पांजलि। आओ एक मंत्र से मंत्र पुष्पांजलि का हम सब सीधे झांकी के तरफ चलब। अपन सबके हाथ में जो थाली है यहाँ सब लोग के हाथ में, वो थाली के एक साइड दीपक के दूध धर दियो, एक दोसर के कपड़ा के ध्यान रखे। आओ ओम जज्ञेन जग में जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनागम महिमानः सचन्त पूर्वे साध्याः सन्ति देवाः। नाना सुगन्धि पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पांजलि मया दत्तं गृहाण।